आइ हम खाना पीना कुछ नहीं बनेबै। ओकरा रहती घर में महल पर बैठा के रखने, गद्दी पर, राजगद्दी पर, आ हमरा कहती भनसा कर, भात कर, खेत ला जो, बाध जो, बन जो। देखी हुआ एगो आइले नटुआ गाना सुनते, खाना बनो गई बनो, तोर बाप के घर नहीं से तोर जीत चल तू आइया। खाना उना बनाने मेरे शक नहीं होगा, हम सीरियल देख रहे हैं मोबाइल पर। ज्यादा हाँ चाचा गई नहीं धोचिया, ई तू सीरियल देखै छै आ लोक के आँखि कान नहीं से सीरियल आ टीवी चलैते। वाह वाह वाह। आँय वाह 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 नहीं कर, बनो का बनो से कह दै छियौ, नहीं तो जे नहीं से हम कह कह धा देबौ आप तोरा। मेरा मालिक है, हैं? हम खाना बनाए ना बनाए, हम कुछ करे, हैं? तू हमर कौन होती है मालिक बोलने छी, वाली? तू हमर मालिक छी से मुंह का देबू खाइला? हम मालिक नहीं है तो कोई हाँ? किसी का मालिक नहीं होता है, ठीक है? ज्यादा हाँ। फटना आओ मत। हाँ, से हम हाँ। बनेबे करबो, तू खाइए जाहिल नहीं। गवारन पर खाइए कहीं नहीं। की देहातनी कहीं की हम गवार कहीं गवार के। छियै, तू तते शहर बाजार के छतै पात के कपड़ा पहिर के गामो में रहै छै। ओहो, तैसा जो लोग हम नहीं कहियो। पहनेंगे ओढ़ेंगे ना, तुम कभी बाप जिंदगी में आंख नहीं देखी हम होगी। देखू नहीं चाहै छियै हम आँखि धोछिया ई कहीं के। घर में हम एहन शादी करके हम फंस गए हैं, कभी शांति से नहीं जीने देते, कभी चैन से नहीं धोछिया, ई रहने शादी देते। कऽ के तू फँसि गेल छै कि हम फँसि गेल छी से तोर नौकर जकाँ काम धंधा करऽ पड़ैया आ यहाँ बताइ बुढ़िया मौगी के मेरे देखबै पति छियै। बोला है, तुम राज करो, बैठो, आराम करो, तो हम हाँ, आराम से करेंगे। आ बताइ ने ओहि मर्दावा के हम राज करबाबै छियै, ओ, बैठबै छी ज्यादा तोरा। मेरे पति के बारे में बोला हाँ, तोरा छोड़ देबै। देखेगी अभी, हाँ, देखेगी। हाँ, हम देखबै। किसी से पावर में आ कम नहीं तोरा है। से हम कम छी की गाम घर के छी तऽ लड़ ले पहले दुनू। लड़ लेबै। देख रहे हैं आ मम्मी यहाँ कैसे के कर रही जे है, मुंह कान भसका देंगे हम हाँ, इसको। देखी, देखी। जमीनी कुर्सी हरामी कहीं के। हाँ, गई हरामी। मुंह भसका देबै हम बेला नहीं हाजी। जानै छियै। हम क्या बोले हैं उसको जो हमको गाली दे रही है? गाड़ देबी बड़की के। हाँ, देंगे नहीं, वो देंगे, हम खाना नहीं साना नहीं देंगे। बनेबै। जकरा जे करे दुगो के बात कहतो, दुगो गाड़ दतो, हाँ, गाड़ देबी ओकरा। हम उसका बाप का कमाई खाते हैं, हम जो उसका आ बाप तोरा से बाप लेंगे- के तोरा भतार के कमाई खाइ छियै। हाँ, खाती है, खाती है। हाँ, खाइ छियै। मोटकी कहीं के हमरा दम कथू के भसुरी। नहीं है। ई भनसा भात नहीं करे धोछिया, ई खेत से लऽ कऽ बहरा से लऽ कऽ सानी से लऽ कऽ भूसा तक नहीं करू। एकरा बाप के हम जान छियै। फिर ई मेरे खेतो में आयल फिर छियै। खबरदार अगर मेरे बाबूजी के बारे में बोलेगी तो हे, फिर ओ हाथ बोलना। हटा के बात कर हमरा। हाथ दिखा के बात हाँ, करेंगे। दिखा के हाथ बात दिखा के करेंगे। बात करेंगे। हम नहीं छोड़बियै, कहीं हम के। नहीं छोड़बियै। तोरा की चाही जे तू एते मने अथी कने छो से कहता? कथी नहीं हमरा चाही, भनसा भात उ करती तऽ करती, हम नहीं करबै। हाँ, नहीं करियै। देख रहे हैं हम कैसे नहीं कर रहे करबै। हैं। तोहर कोई जान तऽ नहि छियै। ई जे ई बिपटी पहन लै छौ हो, हाँ। आंगना में जे छमकल फिरे छौ, से भरि गाम बेटी पुतोह छै कि नहि छै? हम किसी का वो नहीं लिए, ठीक है? हमको जो मर्जी होगा सो पहनेंगे। ना, किया मर्जी? घर में गार्जियन नहीं छै, आँ? सास में नहीं छै तोरा घर में शासन दै वाला? तोरा कोई कहना ऐसा ही सास, ऐसा ही शासन वाली रहेगी, उसको दीजिए शासन, हमको नहीं चाहिए शासन। देख, शासन देगी। ओकरा बियाह कऽ के आनलियै तऽ ओकरा शासन दिए, आ तों जे उड़हरि कहली हन तऽ तोरा शासन नहीं दियो। हमरा घर में मैं नहीं बोल चलतै। रहे हैं, मेरा पति जो बोलेगा वो करेंगे। तुम कौन होती हो बोलने पति वाली? वाली छै, ए, ज्यादा पति पति बोलो नहीं। मत, ठीक है? हाँ, तू पता मोटी भैंसी देखियौ, कहीं के। देखियौ केना बाजै है। सुन, काना बाजे है। देखो, तू सब दिन से हमरा बात के वैल्यू करैत एलहो हन, मानैत एलहो साउस माय छी, तोहर माय बाप तोरा नीक संस्कार ओहन देने बेटा छौ। कैला छल से उड़हरि गेल। तू सुन ने, देखो तू ही ई बात बाजबो तऽ गाँव लोक तऽ अखन बैठले छै खिस्सा कहै लए। लोक नहि बजै छै अपना घरके निंदा। एक बेर घर लड़ि कऽ झगड़ि कऽ घरमे रह, अपना घरके बात जोरसँ नहि बजऽ, नहि तऽ धोछिया सब तऽ ओहिना लागल छै। सुना हे, तू बड़ गोतनी छौ, ओकरासँ मुँह लगेबै छौ आ कुछ कहि देतऽ, एक चटकन मारि देतऽ तऽ अपन इज्जत गमेबऽ तू? आँय, तोरा नहि पार लगतऽ ने केना तऽ तू छोड़ि दिही। हम नहीं करब। करब, हम नहीं करबै तऽ नहीं करबै। ओकरा यहाँ सिक्का पर चढ़ेने छियै, उ कहि हम सीरियल देखब, गाना देखब, मोबाइल देखब, हाय। वीडियो बनायब। देखब देखब करती है गवार कहीं तू के। जे एलहो हन इंडिया से एलहो हन कि पाकिस्तान से एलहो हन कि कोन ला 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 बम्बई से, ला से एलहो हन? बम्बई से, बम्बई हम से की आए जाने हैं। गेलै, बम्बई कतऽ छै? हाँ? एने सुन। कभी देखेंगे सबसँ तब ना। पहिले तोरा जे बियाह कऽ के घरमे हमर बेटा लेलकऽ तऽ हम बेटाके खुशी कारण तोरा एक्सेप्ट कऽ लेलियै, तोरा बापोके मना लेलियै, सब चीज बड़ चिकन बड़ बढ़िआँ छै एहिठाम। आँय, आ तकर बाद जे तू एहि घरमे रहि कऽ सबसँ पहिले तऽ तोरा कपड़ा पहिनैके ढङ्ग अखन तक नहि एलऽ। आँय, तू अपना बाप माय के घर जे है तऽ ई सब कपड़ा पहनिह। नहीं। हमरा घर में तू साड़ी पहनह। हम नहीं पहनेंगे साड़ी में रहब। साड़ी, हम यही पहनेंगे यहाँ भी और वहाँ भी, बम्बई में भी यही पहनेंगे, ठीक है? जो आपको जो करना है करो, हमको मतलब नहीं है। अगर हम नहीं पसंद है तो हम अपने पति को लेके बम्बई में रहेंगे। देखते हैं तो खाने नहीं बनेबो। नहीं बनाएंगे, नहीं बनेबो। नहीं बनाएंगे। देखियौ, देखियौ, तेना बुझाइ नटुआ रहै, नाच करै तोरा जे तेहने। मर्जी हेतौ से तू कर है ना। ओकरा जे मर्जी होती से केना कऽ करतै, ओकरा बाप के फोन कऽ कऽ बोलैयौ। की बात छै, समधिनी फोन कऽ कऽ किया बजेलक? आकि समय कनि इमरजेंसी काज पड़ि गेल हँ। आउ, ई तऽ हमर भाग्य नीक छल। एते लाड़ प्यारसँ बेटीके एहिठाम रखने छलहुँ हँ, बम्बइमे रिक्शा चलबै छलहुँ हँ, आ ई छौड़ी जे छै से भागि कऽ बियाह कऽ लेलक। कहलियै बाप रे बाप, आब की हेतै? छौड़ा रखतै कि नहि रखतै? आइ काल्हिके छौड़ा सब पर कोनो भरोसा छै? मुदा अपना लेलकै ओकर परिवार, हमरो एकटा शान्ति भेटल। चल, बेटीके अपना लेलकै, नीक घर छै, सब चीज नीक छै, सासोके बात विचार नीक छै, अपना लेलकै, बड़ा मोनमे खुशी भेल। लेकिन बजेलकै किया? एकरा जे अपनिया लेलियै ने आ घरमे जगह दऽ देलियै ने, से धोचियाके मोन बड्ड बढ़ल छै, बड्ड बढ़ल छै। ई हमरा मुँह लागल बजैए आ एक बेर बड़ गोतनी छै, एगो नीक बेजाय बात कहतै तऽ ओकरा चबेट लै छै, मारै लए, गारि दै लए। आबऽ दै छियै बुढ़बा मौसाके, कहै छी जा आबऽ दै छी। सब कुछ चूल्हा चौकी यहाँ पर पड़ल है, बर्तन बासन, खानो पीना नहीं बनल है, आ बुढ़िया एतऽ पर आके बैसल है। की भेलो गे? हँ, कियाकि भरि दिन की बुढ़िया कऽ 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 देतौ तोरा आरके खाइ लए आ तू राशन लगैने रह। माय बाप बाल बच्चाके वएह लए पोसै छै, कनि गोसँ नमहर करै छै जे ताकि सब दिन हम कमा कऽ खियाइयै, कऽ कऽ खियाइयै, आ बाल बच्चा हिरला झुलतै सब दिन। ये तऽ भेलौ की आय, दिन रात खाली खाने बनावे ला तू सब काहे काहे करते, की भेलौ? हेतै की, तू ही कह, उचित बजिए हैं जे बड़का छौड़ा कमाइ छै बाहरमे, आँय, ओकर बहुत दिन राति काम करै छै, हमरा पीठ पर रहै छै, जे एक बेर बेचारी करा दै छै, अनकर बेटी छै, रोइयाँ नहि नोचबै। हाँ। ओ काम करै छै। तोहर मौगी ई हाफ पैंट पेन कऽ, शर्ट पेन कऽ आ भरि दिन जे गाना सुनै छौ, नाच करै छौ, पड़ल रहै छौ, आ एक बेर जे कोइ बजै छै तकरा मार मार कऽ दौड़ै छौ। ये कहियो उ केने नहीं है काम, बुझली? अहाँके कनिया नहीं है कहियो कहिने, हम तऽ बापे घर से नौकरानी छलियै, हमरा बाबू के धन बिछल है से ये यहाँ भिख गांव मंगा देहात है। के छियै, भिख सब कुछ के मंगा। छै, बुझै छी, उ मुंबई के रहे वाली है। मुंबई के कैसे रहै दऽ देने दिल्ली के हवा रहै। कोहा अथी कोठा मकान देने हवा फलाइट पर फलाइट। सबसँ एगो बात कह जे ओ ओकरा जे काम कऽ के ओइले है नहीं खेलना भागि कऽ जेना तोरा संगे पहिले कोइ गार्जियन रखतौ रखतौ, लेकिन ओकर बाप केस केलकौ, फौजदारी केलकौ, सब चीजके पैर गोर पकड़ि कऽ दुनू दिसन के सब चीज मैनेज केलियै, ओकरा जगह देलियै। की ये जे केकरो बेटी छी, आइ हम ओकरा इज्जत करबै तऽ काल्हि हमरो ओ इज्जत करतै। ये फोन माँ नहि केलियै ओकरा दिल्ली बाप के? मुंबई वाली छोड़ी सबके नहीं हाँ? बुझल, घर में खाय ला चाउर नहीं रहे, यानी महा देखलक चश्मा पहनने हीरो सबके ते एने पटा लै है आ इहो ओकरा तेहने। बाप के फोन नहीं केलियै हमर ससुर के? किया नहि करबो? कलियो हन बुढ़वा मुनसा के फोन जे जाबे टोला दही। नहीं पहुंचलो हन से आबे दही टोला। तब आबे दही। आँय, आइ छोड़ दही मौगी, आइ तू कहाँ नहि गेलै कर, गे? तू नहि किछु कर। हमहूँ नहीं करबै। कहाँ गेलै गे? जो नहीं करबै। अहिना रह दही, सब सामान अहिना बिथरल रह दही, सब सामान रह दही। समय समधिनी। हैया एने छी एने। My चलि आयल ओकर बाप झोरा डंडा लऽ कऽ। खूब खुश रह दादी। बौआ, खूब खुश रह। फोन उन कुछ भी नहीं किया और चले आए। ये संस्कार देने छै बेटी के। और ये क्या की भेल समधि समधिनी? कैसे बन के आए हैं दादी? की कहै छी हमरा? की किया फोन केलहुँ? नमस्कार करै छी अहाँके। खूब खुश रहू। है कुर्सी दहु, कुर्सी दहु। ई कोनो बात छै? बात छलै तभिए ने हम अहाँके फोन कयलहुँ। जब सरसँ पानि इंसानके गुजरऽ लागै छै तऽ कुछ भी इंसान करै छै। आँय, अहाँ कहू, ओकर बाप भेलियै अहाँ, यानी एक बेटीके बाप भेलियै, जे गलती अहाँके बेटी कऽ कऽ आयल रहए मुम्बईसँ हमरा बेटा सङ्गे, जे अहाँ कयलहुँ हमरा सङ्गे, हम सब चीजके उठा कऽ पी गेलहुँ, घटोसि गेलहुँ जे कोइ बात नहि, केकरो बेटी सङ्गे अगर गलत होइ छै या कुछ भी होइ छै तऽ एक बेटीके बाप एना ही एक्शन लै छै। हँ हँ। आँय, हम कोइ तरहके भेदभाव नहि अहाँके कैसे बेटी बाबूजी सङ्गे कयलहुँ। गोर लगै छी। कयलहुँ? खूब खुश रह। आँय, नहि कयलहुँ। नहि। ओकरा हम घरमे बैस जगह के। देलियै, पनाह देलियै, बेटी जकाँ मनलियै, कहलियै एकरा जे जेना ही ओ रहतै रहऽ दहो, तू नहि किछु कही। कते दिन ई बर्दाश्त करतै? इहो तऽ अनकर बेटी छियै, इहो तऽ अनकर बेटी छियै। दादी। जे बात की छै से हमरा कह। दिन रात उएह बात झगड़ा तऽ कहि करते रहल हैं छी। लोग। अरे सुनियौ। अरे एगो काम काज नहीं करे है घर के, बुझलियै? आ कोई जे बजे ओकरा से हम चुप रहिए, हम चुप रहिए, हम चुप रहिए। आपको पता है हमको आइ हमरा घर के पुतहु कहलकै, बेचारी बाधे बोने खटै छै, हमरा पीठ पर हरदम हरदम रहै छै जे रहै छै से करै छै कहलकै हम नहि ताहि बनेबै, दुआरे बना हम अहाँके बेटी के नहि राखब एकरा लेने जाउ जाउ जादे तमाशा कारण हम दोसर बियाह करब कखनो कुछो नहि भेल ओनहिए जे शहरी लड़का कोनो खोजि के बियाह कऽ देबै एहि दुआरे कि गाँव देहात के हम लड़का छी किसान छी हम एकरा कतऽ से झेलबै तो दूसरा शादी मेहमान, करना चाहता मेहमान, हमसे एकटा क्यों बात प्यार कहू किए एकटा बात कहू अहाँ आँय? हमर बेटी हम बम्बई के नहि छी हम तऽ गामसँ गेल छलहुँ हँ जुआनीमे गेलहुँ बुढ़ापा भऽ गेल बम्बईमे हम जिन्दगी बिता देलहुँ अहाँ नहि देखलियै जे हमर एहन बेटी अछि आँय? अरे हम की जाने गेलै मुँह कान से तऽ नीके लगे लेकिन चालि चलन केहन छुछुनर है जे के जाने आदमी हमरा से चीर के बात लोग के करू देखे ला समझी। जेतै हैं ठीक छै हमर बेटा नहि देखलकै एक लड़का एक लड़की जे प्रेम करै छै तऽ तखन सुंदरता देखै छै ई नहि देखै छै ओकरा लुरि की छै तऽ? बुद्धि की छै तऽ केतनो विदेश के लड़की रहै छै तऽ ससुरारि मे बाप आबै रे छै बाप। तऽ कम से कम सीखै तऽ छै सीखै के कोशिश करै छै समधिनी, समधिनी। ई हमरा पुतहु के समधिनी मारे हम लए हाथ दौड़ल। जोड़ै छी हम आँय? हाथ जोड़ै छी हमरा एकटा पुतहु भागि कऽ मारे लए। बियाह केलक समाजमे नाक कटि गेल अहाँ सबके महानता जे अहाँ हमरा बेटीके अपना लेलियै एक रुपैआ तक नहि मंगलहुँ अहाँ दोसर ठाम बियाह करितियै तऽ 5 लाख 10 लाख 20 लाख 25 लाख लागत रह हाँ तऽ ठीक छै मान लेलहुँ ने लेकिन आब नहि राखब जाउ हम जाउ सब जाउ इज्जत हमरा नहि बेटीके, नहि बोलै तऽ छै समझा ऐसा बुझाउ, जाउ। कैसे रखा हाँ प्यार इसीलिए किया था नहीं रखने के लिए हाँ हाँ एम्हर एम्हर हम नहि हटो हट एम्हर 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 भूत उतारि दै छै एम्हर प्यार अही लेल प्यार करै छै हट न, हमरा पर कथी लाग छै? हट हमरा एम्हर एम्हर हट तू की बुझै छी गै हे तोहर बियाह भऽ गेलौ हम हाथ नहि खेबौ अखनो बाप छियौ तोहर मम्मी, अखनो बाप छियौ बचा लियौ ना घिसका छोड़ दियौ घिसका बचा लियौ शरम लड़की देखियौ हमरा घर ए बम्बई छै बम्बई छै छोड़ न मारे दही न समाज छै है आइ आइ की पहिने छी की पहिने छी ए ई मनुख नहि छै आँय, ई औरत नहि छै ई औरत नहि छै ओ के छै बाबूजी कफ्फू कही माई तो कतो हम ऐसे करते थे डैडी के घर में वैसे करते थे मारे ला दौड़ गे जाइए बाप रिक्शा चलबै छौ बम्बई में एखनो रिक्शा चलबै छौ आ हमरा गर्व अछि हँ कि रिक्शा चला कऽ जे छै से हम तीन तीन टा बाल बच्चाके पोसलहुँ हमरा नहि लाज भेल पहिले कपड़ा उतार आ पहिले माफी मांग माफी मांग तू तू माफी मांग चाहे हाँ मम्मी मम्मी हम जैसे जैसे आप बोलिएगा वैसे वैसे करेंगे छोड़ दियौ समझी समधिनी हमरा पहिने किया नहि कहलहुँ अहाँ पहिने किया नहि कहलहुँ हमरा एहि लए नहि दुखिया जे कपड़ा किया पहिनै छै कि किया कम से कम जाहि समाजमे हमसब बसै छी रसै छी जे संस्कारमे रहै छी कम से कम बात तऽ सुने भैलू तऽ करै जे से भेल ओ साउस भेल ओ गोतनी भेल आ ई लिहाजे नहि छै एकरा अन्दर मम्मी मार मार के दौड़ै छै मारेंगे दादी नहि इज्जत करिए ने हाँ, कर कर चल पर दोसर बियाह कर चल ला जाओ नहीं, नहीं, चल एहन घर पर राख के हम नहीं राखब जाय दियौ हम रिक्शा वाला छियौ बता ना। छियै जाय दियौ हम रिक्शा वाला छियौ ना। एहन टेंशन के हम नहीं झेला चाहै देखी एकटा रिक्शा वाला रिक्शा वाला से जे बियाह कर दै छै ने बेटी के तब ओकरा असलियत के पता चल हां ला जा चल ला जा नहीं ला जा ला जा नहीं ला जा चल दोसर बियाह ला कर जा जाय दही ने माय हेलो जाय दही इज्जत तमाशा बनबै छै एक तऽ कऽ के चलि एला तऽ समाजमे हमर नाक कटल है आँय आ फेर एकरा भेज कऽ दोसर करिए जब तऽ फेर आइ के बाद नहीं कभी जे खाना बनबे ला ना बनबे ला ओना होय ओना होय सोच ली खानो नहीं बनबै तोरे छै। हम अथी करब। खानो नहीं बनबै छै देखियो आ तोरे हम नहीं बनबै छै देखियौ देखियो के हम कनी कराही आप सीखेंगे मम्मी से हम ये शर्त पर अहाँके राखब पाला पाची लेब अहाँके हमर बेटो से विरुद्ध भऽ गेलै ने हमर बेटो हमरा से विरुद्ध भऽ गेलै आब एहि घरमे अहाँके इहे पर जगह देब जे हमर गोतनी अथी दौड़ पुतहु कहत बड़की आ हम कहब हमर बेटा कहत मानबै तऽ आइ तक नहीं एकटा समझिनी बर्तन निकलने समझिनी एगो छलियै। बात एगो बात हाँ समझ देखियौ समझिनी दुनूटा भागि कऽ बियाह केलकै अहाँ अपना लेली हम अहाँके ऋणी छी सुनू कहावत छै एखनो गाम घरमे बूढ़ पुरान कहै छै कि नव कनिया आ काँच करची के जेना मोड़बै ने तेना मोड़तै हमरा तरफसँ अहाँ एकदम फ्री छी जेना अहाँ एकरा मारऽके अछि पीटऽके अछि जेना सिखाबऽके अछि तेना कहू हमरा नहि कहब कि हम ई केलहुँ हँ आ बेटी अहाँके ई करैए अहाँके जेना हुए मारि कऽ पीट कऽ आ हमरा तरफसँ फ्री छी बुझलियै ठीक छै, समझ- एखनो किछु नहि बीतल हँ ठीक छै समझी आब अहाँ हाँ। कहै छियै तऽ हम तऽ लिबेबे करबै लेकिन एक बेर अहाँ अपनेसँ ओकरा पहिले पूछि लियौ जे करऽ की चाहैए हाँ की करबी की करबी जैसे मम्मी देखिए, बोलेंगे ए- वैसे करेंगे जेना सास छौ ई सासे नहि माय तोहर सेहो छौ तोरा अगर कोनो चीजके दिक्कत हो तऽ से हमरा कहि सकै छै जे हमरा ई दिक्कत आ हमरा नहि लगै जे एहि घरमे तोरा कोनो दिक्कत है नहीं कोनो चीज के बाबूजी आइ हमरा तक यदि एकोटा बात शिकायत माय भेट नहि गेलो कहली। हाँ तऽ रिक्शो वाला से नहीं करबो लूह लांगर से बियाह कर देबो कोनो बुझली गलती ना नहीं करेंगे जाओ जाओ कपड़ा बदलो कर दीजिए हमको। जाओ कपड़ा बदलो कपड़ा बदली जा। बाबूजी आज कथी के कहै बाद ई छथिन कपड़ा नहीं चढ़े के चाही देह पर साड़ी आइ पहनने। तकली आइ तकली हमर साउस साउस नहीं माय सब बढ़ के हम बुझै छियै कुछो नहि कहै हम है। बुझै छी सब बात बुझै आ छी लेकिन आइ हम कै लागी कर लिअ कई दिना हम बर्दाश्त करबी कते दिना गांव समाज के लोक दूसैया जेनी जाइ छी नहीं, तेनी नहीं, हुथैया नहीं। देखो, बाध बन से तर हम जाइ छी बुझै छी। रास्ता पैरा लोक हुथ दैया की करबै छोरी बम्बइएमे जनमलै ओहिठाम सबके देखलकै स्कूल कॉलेज जाओ जाइ कनिया छलै जाओ समझी ला खाना पीना नहीं, तैयार नहीं। होते बाबूजी हम खाना हम बनबै हम किछु नहि खायब नहीं नहीं नहि रहू खा जाहि लिअ दिन तऽ हमर जाउ। बेटी सुधरि जाय हँ आ कहबै कि समय आइ हमरा एकरासँ मन एकदमसँ खुश भऽ गेलै ताहि दिन बजायब हम एकरा हाथके आब ओहि ला ई टेंशन नहीं लथिन समझी एकरे हाथके बनायल जे घर में सास रहे छै ना ओ घर में पुतोह के लिए बैये टा पड़े अखन हमरा जाय बस हमरा हिनकारे अखन जाय अथी रहे टेंशन ठीक छै हम चलै छी ए रह जाथिन ना नहि एहिमे कनि सने सने सब छै हँ एहिमे सने सब लऽ लेब हम जाइ छी। देखियौ सने से लाबै के कोनो जरूरी रहै बुढ़वा रहबो नहि कैले आँय एहि धोछिया नकट्टी जे छै ने तै हानि से बुढ़वा रुकऽ नहि चाहै छै एको जे रुकऽ नहि चाहै छै हे बड़की हां माय हे ई पूरी धर